अरे सासुर से हम बौके लऽ कऽ जाइ छी अपन गाँव बिना चकिया से। सासुर से हम बौके लऽ कऽ जाइ छी अपन गाँव बिना चकिया से, बिना चकिया से। थुतना फूटि गेलै मोर फटाफटिया से, थुतना फूटि गेलै मोर फटाफटिया से। सारके बियाहमे गेल छलहुँ सासुर, सासुर तऽ बड़ सुन्दर बड़ बढ़िआँ गेलहुँ। सालाके बियाह दिन हमर साढ़ू ततेक ने पी लेलकै, ततेक ने पी लेलकै, कहलकै कि साढ़ू चलू ने फटफटिये से बराती। अहाँके बड़ कोइ सुन्दर बड़ जबरदस्ती बढ़िआँ नहि पियेलक। गेलहुँ फटफटिया से। आ से साला ततेक जोर से ने उल्टा देलक फटफटिया पर से, ओतना फूटि गेल, देखै छियै। अच्छा, अपने भर भर मन पी लेलहुँ तऽ कथी उल्टा पुल्टा कथी है, जेना बाप के आँखि नहि देखने तेना एकर पी लेलहुँ। अरे हम तऽ पीने छलियै गम में। अच्छा, कथी के गम में? अरे अहीं के गम में। कथी के अहाँ हमर के गम में? देखलहुँ बहुत छट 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 करे। अच्छा। सेहे के गम में। चल गम रे। पड़लै हमरा आ दम तोड़ि देलकै फटफटिया के हमर सारू। अच्छा, बड़ बजै छी अहाँ तऽ, बड़ बजै छी। की कहै छी, बड़ा परेशान हम भऽ गेलहुँ। आँय, की करू, ककरा कहियै, के बतियेतै, जकरे कहबै सएह लतियेतै। आँय। हेलो, हाँ हेलो, एक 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 मिनट कहियो। हाँ हाँ। कहली कि कनी गाड़ी रोकबो ना, हम बात करबै। की प्रॉब्लम भऽ गेल कहू ना? गाड़ी रोकियै? हाँ हाँ रोको। गाड़ी रोक देबै यौ। ये हे मारब बा। आय, आराम से ना ब्रेक चाप खेला। माथा कन फोड़ देतै। कपारो फोड़ दै छै एना में। धीरे से तऽ रोकलो है, गिर केना गेलो यौ? ए भाई, ब्रेक चापै तऽ गिरबै नै। तऽ धीरे से तऽ रोकलो। गाड़ी बंद कर दो, करू कनी बंद। अरे बाप रे बाप, आब जाके माथा चैन भेल। कते झरझराइ छलै यौ? दूर जाउ, केहन झरझरिया गाड़ी रखने छै यौ। गाड़ी चलतै तऽ झरझरेतै नहि यौ। हे तैयो एते कहूँ झरझरेलै यौ। आँय, की भेल, की भेल, कोन बात से अहाँ रोकेलियै? हम हाँ। कहली कनी अबै छी, एक मिनट। एक मिनट? हाँ। यानी कि मर मैदान जाइ? हाँ हाँ। अच्छा जाउ। जाउ। जाउ जाउ, हम एतै बैसै छी। आ हे, आँय। जल्दिए चलि आयब। अच्छा हाँ। जाउ जाउ। भाई साहब कहियो, आब कहियो। गाड़ी कथी लए रोकवा देलियै यौ? गाड़ी एहि दुआरे रोक देलियै, जर जराना छलै ने, कनी गेल हे निकास बारी। कहबै जल्दी आबै 2 यौ। मिनट में आबि जेतै। तब खैनी तैनी दियौ। लौ लौ, खैनी सुनबै छी, लौ। केदा केदा ई जगह सुनसान छै, एक नंबर छै। देखै छी पहिले फोन कऽ कऽ केना की भेलै। हेलो। हाँ हेलो। कहाँ छी अहाँ? अरे हम तऽ रास्ता में छी, अहाँ कतऽ छी? रास्ता में। रास्ता में कतऽ? अरे ओ दोगला गाछी है ना। हाँ। ओहिसे पहिले जे रूट है ओते। ओहि ला? हाँ। हम दोगला गाछी के बगल में छी, जल्दी से अहाँ आओ तऽ। कतऽ दोगला गाछी कतऽ? अरे दोगला गाछी के जस्ट बगल में बाउंड्री देल छै, तार लऽ के घेरल छै, ओहि ला छियै। अच्छा, तार वाला कांटा लागल से? हाँ हाँ हाँ। अच्छा कहली सुनू। की? जे कहने छलियै ओकर व्यवस्था भेल? अरे पूरा बात व्यवस्था भऽ गेल है। ठीक छै, जल्दी अहाँ आउ, जल्दी आउ, ओतै इंतजार करै छी हम। अच्छा ठीक है, राखू, हम आबै छी। हाँ। हे भगवान, खाली ऊ आबि जाओ, तकर बाद सारा कहानी खत्म। हाँ, झूठो के तऽ टेंशन नहीं लेके सारा झंझटे खत्म होते। कते देर लगा देलियै अहाँ अबै में या केला देर लगा देलियै? कहत हम कते डराइ छलियै, हमरा डर होइ छला तऽ घबराइ छलियै कि कहीं से कोई देख न लिए। कना के कते मुश्किल से घर वाला के रोड पर में गाड़ी लठार केने छी आ तकर बाद ओतऽ से निकल गेलियै हम। आँय। अरे आबे में टाइम कोना नहीं लगते, बड़ी मुश्किल से एकरा पोल्हा के लेलियै हन। चौक पर बड़ी कचरी बेचै छलै, कते मनेलियै हन तब जाके ई तैयार भेलै हन। कहलियनि जे 1000 रुपया देबो तब। अच्छा। कहलकै ठीक है, कन चलै ला तैयार छियै। लेकिन एक मिनट, कोनो छौरी के लेप्ती नहीं मौकी, मतलब इनकर केस तेस पाइ गेल छै? अरे ओहिसे कोन मतलब है, खाली अहाँ के घर तक पहुंच जाए बस भऽ गेलै। से बात तऽ सही है, खाली हमर जान ओहि घर से छूटे बस ये। हाँ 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 हाँ। सही कहै छियै। ए, आँय? अहाँ एना कथी ला करै छियै? ओ घरवला के किया छोड़े ला चाहै छियै अहाँ? आब लगे एकरा पूरा बात समझाबऽ पड़तै, अगर नहीं समझेबै ना तऽ फेर नहीं जलते तैयार होतै। देखू, हम एहि दुआरे एना करै छियै कियाकि उ घरवला जे है ना से हमरा बिल्कुल नहीं पसंद है। हाँ। अच्छा। हमर घर के लोग, हमर बाप मतारी सब कोई ओकरा से जबरदस्ती बियाह केला। देखियौ हम कते सुंदर, आँय, कते नमहर जवान छी हम, हाँ, लेकिन उ अंठा बंठा एंगरी बंगरी देखी बनेरियो ने छुए छै, ओकरा से हमर शादी कर देला। अब अहीं कहियो, अते सुंदर छोरी ओहि एंगरी बंगरी के साथ हम केना रहबै? और ओतबे नहि, एंगरी बंगरी तऽ एंगरी बंगरी, ऊपर से पियकरा। हमरा भैया के बियाह में जे गेल छलै हमरा घर नैहर, अते ने दारू पीलकै, अते ने दारू पीलकै कि उल्टी कर कर बकर बकर भरले। आ ओहो से तऽ ओहो से हमर भैया हमर भौजी जे घर, जे घर में सुततै वएह दूरी पर जाकर इएह से थकि देलकै। छी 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 छी, ओकरा से बड्ड परेशान छी। तखने हम सोच लेलियै कि नहि, ओते जे केलक से हमर शरम से मुड़ी नीचा भऽ गेल हमर नैहर में। तखने जाकर सोचलियै कि एहि मर्दबा के साथ हमरा नहीं रहे के है आब। तब जाके ओते कहि रहल छी, ओते हम कहि रहल छी रास्ता में उल्टा पलटी, कियाकि अखन हम सासुर जाइ छलियै हँ, ताहि दुआरे हम सासुर आब नहि जेबै। हमरा सीट पर हमरा सासुर अहाँ जेबै, ठीक? आइए ई सब बात तऽ ठीक है। हाँ। लेकिन अहाँके ससुर देखत, अहाँके घर वाला देखत। हाँ। तऽ हमरा साथ की करत से करत, हमरा तऽ कुछ समझ अरे नहीं कुछो आबैया। नहि करत अहाँके साथ, कथी करत? अहाँ बूढ़ पुरान छी, बियाह बाहल छी, अहाँके साथ कथी करत आँय? सएह तऽ। से तऽ अहाँ ठीके कहलियै, हमरा कोनो चीज के डर नहीं लगै है। हम 11-11 बजे रात तक मुरही कचरी बेचैत रहै छियै। हाँ। हाँ। तब किया डर करै अहाँ छियै? अपने रेहाल खेलाल छी एखन। हाँ, और बनाय तो भी जनै तो जखन के अहाँके मुंह देखत हाँ। तखन के अहाँके ठोठी पकड़ के ओतऽ से भगा देत। भगा देत। फिर जतऽ के छली ओतऽ अपन चलि जाके अपन धंधा करब। हाँ। ठीक छै? अच्छा ठीक छै। हाँ तऽ ठीक छै। चलू, ओना जल्दी, नहि, ई लिअ, ई लिअ चुंदरी। आइए हमरा कनियो बने पड़ता। ये हे मुंह झाँपि कऽ जायब, मुंह उघारब नहि। आब जल्दी अहाँके बजात तऽ जल्दी बाँचब नहि। हाँ लेकिन आइए, प्रॉब्लम छै। ये। साड़ी दोसर कलर, हमर दोसर कलर छै। अरे साड़ी अच्छा के ओ मालूम हम तऽ थोड़ी कऽ लेबै। ध्यान कऽ लेबै ने? हाँ। पक्का मैनेज पहिले करबै। एगो बात सुनू। कथी? आ उ मनसा जे हमरा कहतै सुहाग रात मनावे ला तऽ हम की करबै? अरे की हो छै, एक दिन रहिए जाब तऽ आ हमरा ख्याल से जखने अहाँके मुँह देखत तखने भगा देत। हाँ। हाँ ताहि दुआरे देर नहि करू। हम एमरे से एली हन, एमरे चुपचाप चल जाओ, जाके रोड पर में गाड़ी लगल होत ओहि पर जाके बैठ जा प्लीज। अच्छा, हाथ ठीक जोड़ै छै। छी, हमर जिंदगी बचा लिअ। ठीक छै, हम जा रहल छी। जा जाओ जाओ जाओ। हाँ, अब जाके हम सांस लऽ पबै छी। अब जाके ओहि बंठा मर्दबा से हम फ्री भेलहुँ। अब अपन जिंदगी ऐसे काटब आराम से। तऽ बैसू ने, देर कथी करै छी? सही कहै छी। चलू, बढ़िआँ गई। बाप रे बाप, कते देर भऽ गेलै हमरा कनिया के गेला। गे दाई, गे दाई, हमरा डरो लगै है, हम कोन फेरा में फंस गेलहुँ। जा देखियो देखियो, आबि गेलै देखियो। अरे वाह, जाइत कलिया दोसर कलर साड़ी छलै, अखन दोसर कलर साड़ी यऽ। ओ कादो में गिर गेल छलियै ना, तऽ ओतऽ पर साड़ी हमर भींग गेलै। हाँ। तऽ कोनो मौगी से साड़ी मांगि के हम पहिर लेलियै। ओ मांगि के, यानी कि घर सब छलै बगल में की? हाँ, बहुते अगल बगल में घर बुझियौ छलै। तऽ साड़ी भीज गेलै तऽ हमरा कहै के चाही गद्दा पैर तऽ वहाँ हम चलि अइतियै। अरे ओकर चल चल कोनो चल चल जरूरी चल। नहि छलै। बाप रे बाप, ड्राइवर साहेब तऽ कमसा रहल छथुन। आबू आबू आबू। हाँ हाँ हाँ, आइया आइया। चलू बस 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 बस, आबि गेलियै, आबि गेलियै। अगिला घर हमरे छै, तऽ चलू। बाबू केला नहीं केला ले। गोर लगै छियै। खुशी रह, खुशी रह, खुशी रह। बाबू उतारा उतारा, आओ। कन्या के उतार, कन्या के उतार फिर से। आब, आई ओरिया। प्रधान पर लाइन दियो रे। जखने कन्या मन्या के लोग विदागरी करे है तो ओकरा आवा पवा बनिया जका रंग रुंग दे है का। आया देखी त सुने सुने चल एलै का। आइ। बाबू धरफड़ा के विदागरी भ गेलै ना, तै के चलते नहि धरफड़ा। भेलै। हाँ। अरे बा, की भेला? अरे कन्या एते मोट किया भ गेलौ रे? उ त पातर दूबर रहै। बाबू पता है ने चलै केना मोटा गेलै। चला चला, आब एतऽ नहि सबटा भाषण कर। ठीक है या। मोटा उतार ले, मोटा मोटा उतार। बुझक भाई साहब, आब अहाँ जा सकै छी। हाय जाउ, अहाँके फ्री बिना पैसा लेने चलि जेतै। साहब ने तऽ पाइ देबै, पैसा नहि देखिया। हेलो देखू भाई साहब, 500 रुपैआ ले। भऽ गेलै? हाँ हाँ, भऽ गेल। ठीक छै, चल। अहाँ निकलू निकलू। आब आब हमहूँ सब पहुँच गेलहुँ आब। आउ। आउ। अंगना घर पूरा बाहर के रखने छी हम। हाँ, बस अहाँ जे चट्टे जे खाना चढ़ा दियौ, भूखल दुखल आयब आयल होब। हाँ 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 हाँ, सही बात कहलक बाबू, हमरो भूख लग। ये चुंदरी हटाउ ना, आब जाउ ना, अपन काम काज में लागू ना। हाँ। हटाउ। हाँ कन्या, हटाउ। चुंदरी हटाओ आ काम काज में लग जाओ। हाँ हाँ। खाना चढ़ा दियौ बेटा, हमर भूखले है का। एते लेट भऽ गेलै से मत पूछू, हमरो भूख लागि गेल। ओह, की रहै खरा छली। छी हमरा बाबू ना। जल्दी से चुंदरी हटा के काम काज में लागू ना। रहै छली तऽ नाश्ता पानी बना के यहाँ दै छली। हटाओ ना छुंदरी। हटाओ हटाओ हटाओ। अरे तोरी में रे बउआ की भेलै? रे ई कतऽ से आबि गेलै रे? ई कतऽ से? बुझक ई तोर कनिया कहाँ हौ? ई तऽ बुढ़िया है रे। आँय मरबै ई के भेलै हौ बाबू? रे सरबा बाप रे बाप। रे भाई। ऐं? रे ई आइ तऽ हमर तक बहु नहि छै, ई तऽ दोसरे मौगी छै। एकरा तऽ भों पिपनी सब सबटा पाकल छै, ई तऽ बुढ़िया बुझाइ छै। लगली तू 16 बरस के कनिया एतऽ से उठा कऽ आ ई जे है 80 बरस के बुढ़िया आबि गेलै। आँय बुझा ई कहाँ कहाँ बाप रे बाप, ई कतऽ से चलि एलै हौ? देखा गौ। हाय हाय आँय? हाय, के छी अहाँ? के छी अहाँ? बाबू, किया एलहुँ हमरा? बाबू, अहाँ कहाँ से एलियै? हमरा किया मारै छी पीटै छी? हाय तऽ मारब। हाय, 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 अरे के हमर छी? बात तऽ सुनू पहिले। बिना मतलब के यहाँ हमरा गाड़ी की पर बात है? कहू कहू की बात है? अरे अहाँ के जे कनिया छलक ना, हाँ। से दोसर छौड़ा के साथे प्यार करे छलक ह। दोसर छौड़ा संगे प्यार करे छलै? हाँ। यानी नैहर के यार छलै ओकरा? हाँ तो बुझियौ बाबू बाबू यो शर्मा तू कथी ला कोनै छै? तऽ की करिए? करिए नहि तऽ की करिए? आय कथी फकथी फरी कोनै छी का? हमर बहु दोसर मर्दाबाद से प्यार करे छलै, यानी कि ओकरे साथे भागि गेलै रे ये। अरे अहाँ के उ कहियो पसंद करबे नहीं कैलक ह, कहियो अहाँ से प्यार करबे नहीं कैलक। से किया? अब अहाँ छोट हाइट के छियै तऽ अहाँ के के पसंद करत? छोट हाइट के छियै? हाँ। हम तऽ शुरुए से छियै। आय जखन बियाह भेलै ओकरा साथे तखन तो हम एतबे टा छलियै। आय तखन तऽ ने हमरा ए, कहिते। तऽ ओहि समय में धोखा में तोरा से बियाह शादी कऽ लेलकौ। ओहि बेचारी के शुरुए से पछाता मर्दबा छलै पसंद। आँय? लेकिन विवाह भेला के बाद नहीं कहै जे छूटे वाला नहीं होई है, सेहा बात भेलै। और बुझल- एतबे नहीं, हिनका बारे में तऽ बहुते शिकायत करे छलै है। कथी? ई जे सासुर गेलै हाँ। तऽ कहाँ दुनू ओकर जे भाई भौजाई सुते छलै जे घर में, हाँ। सेहे घर में मर मैदान कऽ देलखिन। मर मैदान कऽ दे मरबै। मर मैदान कऽ देलकै यानी हाकि देलकै। हाँ। चल बा कहीं के। आँय यहाँ सब तोरा जे करनामा देख तऽ बेचारी पीछे हटि गेलै। आँय? बाबू तऽ सार के बियाह छलै ओहि दिना, ओहि दिना बहुते पिया गेल छलै। उल्टी केलियै ने हाँ। से दम धऽ कऽ पूरा उल्टी केलियै से पाछे से निकलि गेलै। मुँहो तऽ निकल गाड़ दऽ निकलि गेलौ। बुझियौ गलती तऽ अहाँके बेटा कैलक ह आ हमरा दोषी ठहराबै छी। अरे उ बेचारी तऽ अपन जान छोड़ाबै के लेल हमरा मोहरा बनेलक आ मोहरा बना के एतऽ भेजलक। से तऽ सहिए कहै छै। बाप रे बाप, सहिए कहै छियै। अहाँ किया एलहुँ? चलू निकलू अहाँ निकल एतऽ से। गेलै। अहाँ एतऽ से निकलू, निकलू एतऽ से निकलू। अरे बाप, भने निकाले दियौ, निकाले दियौ। आइ जखने ओकरा निकालतै बाहर तऽ हम ओकरा सेटलमेंट कऽ लेबै, कियाकि हमरो बहु नहि इएह कर। चल निकाल, निकाल तू। हाँ, बेला दी, बेला दी, निकाल। बेला दी। गदैया गदैया बाप रे, चलू, कतऽ से चलू, आबि गेलै का? आँय, बुझक तऽ। जा, जा। जो खाना चढ़ा ली है। आइए, आइए, रुक, रुक। की भेल यौ? अखन तऽ मारि पीट के भगैलहुँ, आब की कहै छी हमरा? चुप ना, हमर बेटा है का। कहली की हाँ। जाब कतऽ जायब अहाँके सएह है का? अरे हमर सएह रहिते रह तऽ हम किया चौक पर कचरी मुरही बेचती रह? आँय, सएह नहि है तहन ने हम काई काटै छी। तऽ अहाँके सएह नहि है तऽ हमरो बहु नहि है। अपना दुनू आदमी जे है सेटलमेंट कऽ लिअ। तऽ कऽ लिअ ने। आँय, हम कहाँ आइ कहै छी से नहि हम करब। अहाँके सएह भऽ जेबै, अहाँ हमर बहु भऽ जेबै। ठीक छै। आँय। हाँ। जाउ, आउ आउ, नहि कतौ जाउ बौआ। बाबू रे। आब कोना बहु लेबै हो? आंसू पोछा, आंसू पोछा। आब जे है बाबू दुख के घड़ी तोर खत्म भऽ गेलौ, बुझलही? से केना? गोर लाग पहिले, गोर लाग, गोर लाग। फेर आई मौगी के फेर बजला, फेर बजला। चलू है अहाँ उठ के तू बाप एतऽ से। कहलक कि हम अहाँ से बियाह करब। हाँ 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 बौआ हाँ। आ बेचारी कतऽ जेतै एतऽ से? आइ माया लागि गेलै एकरा देख कऽ। ओनाहि तो तोहर माय हौ नहि, कते दिन मरला भऽ गेलै तोरा मायके, तहिया से हम बहु बिना बेलल्ला होइ छली का, बुझले? हे चुपा चुपा, तऽ कहै नहि छै खस्सी के जान जाय खेबैया के स्वादे नहि। एतऽ जे अपने हमरा बहुत छोड़ि के भागि गेल ताहि के विरोध में हम कानि रहल छी। आइ आ तू अपना सेटिंग गेटिंग में लागल छ। रे रे बहु नहि कहि कऽ तू माय कहिहेन। आँय ओकर परवरिश हम न करबै? आँय चुपा तू, न्याय कहै ला जाइए हम, न्याय कहै ला पूरा हम खोखुआयल छी। हम अपने दुख के भरि रहल छी। घर में हिनका काने दियौ हिनका माथा पर पहाड़ गिरल हाँ से तऽ सही कहै छै का एकरा किस्मत में लिखल है रोड़ा तऽ कहाँ से मिलते ब्रेड पकौड़ा चल से सेहो छोड़ के गला के ले गला के ले एतऽ से। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब आयो लोग कहे कि बियाह एक बेर भऽ जाए तऽ दोबारा छोड़ के नहीं जाए कनिया आ से देखियो हमरा साथे कते बड़का धोखेबाजी भऽ गेलै बुझियौ बिदागरी भऽ कऽ आबि रहल छलै आ रास्तेमे छोड़ि कऽ भागि गेलै हमरा आँय एना करैके चाही एना केनो नहि करैके चाही अहाँके हम नहि पसन्द चलहुँ तऽ बियाहे टाइममे कहितहुँ नहि करब हम अहाँसँ बियाह आँय आ जब बियाह कऽ लेलियै जब किछु दिन रहि गेलियै घरमे आ तकर बाद जे छोड़ि कऽ चलि जेबै ओ नुक नीक के दाबेलै यौ नीक के दाबेलै आँय ताहि दुआरे अपने सबके कहै छी अगर अहूँ सब अगर बियाह शादी करै छी तऽ पहिलिए देखा सुनी कलामे कहि दियौ हमरा लड़का पसन्द यऽ या नहि पसन्द यऽ तब जाकऽ बियाह शादी करू नहि पसन्द रहत तऽ नहि करब बियाह आ ई नहि बादमे जाकऽ बियाह कऽ लिअ आ बादमे जेना हमरा धोखा दऽ कऽ चलि गेलै मौगी तेना अहूँ सबके धोखा दऽ कऽ चलि जाय एना नहि करी।